My के हमर इज्जत खतरा में बचा ले हमरा। तो चिंता कैला करै छे? तोहर बाउ रास लीला ओनी करी है आ ओनी तोरा से हमरा टेंशन भ गेल बौआ। नहीं का ठीक है बौआ। पूरे से बात करू, पूरे से बात करू। तोरा दुनू के साय हौ कि नहीं? एकर त लाज बीज नहीं होइ छौ, धिया पुता जरे ओना करै छै, जो ऐसा। हैं ओना नहीं बजू, हंसी मजाक में किनका मजाक क लेली। ये दीदी एते जे साँइ पर ध्यान हब से ई अपना ससुरा में रहती नहीं लकथी करे। ए, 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 कोई मुंह मुंह फाड़ दो। भेल न। चलू ना। मन बाय। बड लबरिए टोला के छौरी मौगी सब। कुछो नहीं, ओए मोहनी मंत्र दिया कहे चलो जे हम सब रहती खैने ते एना करती आई। वो हो मोहनी मंत्र के कह त इहो धछिया है का भागले भागले का भागले का सुखलो हिया को के देह में दम ने दुर्गा पा दे मुर्गा। रे बौआ हम आब नहीं रहबू, तोहर मतार हमरा पर भीड़ जायो। केना बजै छी बौआ, ध्यान पड़ि जाइए हमरा, ताहि दुआरे कहि दै छी। दुख लागि गेल। माय हाँ। कथी खा के हमरा छी पैदा केने? चुट्टी जगह सब छोरी हमरे पर लगी है। रसगुल्ला जो निकाले से महाराज ऐसी तो डर। या बौआ या आब मलिकबा के फोन करै छियै, आब देखियौ अहाँ भैया के केना जरबै छी से। जरूरी है भौजी, हमरा भैया के भक खोलना जरूरी है। अहाँ गेट पर ठाढ़ रह। ठीक है। मलिकबा के हम लगले फोन कर दी। कहा था एहन कहीं धिया पुता भेली है? हाँ? एहन बढ़िया मौका मिलल हबा, मोटरसाइकिल लगे बीच में भाग गेली है। हाँ? देखो तो 10,000 में एते सस्ता नौकर मिलना ही मुश्किल है। जाइतो पीट दैया, बतियाइयो लै छी। आब ओना भले छड़ा सब मोटरसाइकिल लऽ के भागि गेली है, ओना छड़ा सब रहैया हमरे पर तकैत। हाँ जाइ छियै आ कलकतिया वाली के कहबै पहिले तेल के पकाउ आ ओहिमे लहसुन धऽ दू आ लहसुन धऽ के जाँच दू। सर 10,000 रुपया में मालिश करिय, एते सेवा तऽ हमर घरो वाली नहीं करिय। रुका था। की बात? सुन आयो, ओहि दिन तू केला जाके कलकतिया के कहला जे घर नहीं देखा देलक हमरा। कोन दिन मा? ते ओहि दिन नहीं कहलिया तू, त हम कहलिया घर नहीं, हमरा नहीं छी देखने। तोरा से जब ओहि दिन मा पूछलियो कलकतिया वाली के घर कौन है, त तू कहला नहीं जानी छियै, नहीं जानी छियै त नहीं जानी छियै। यौ महाराज अहाँ के कहली ओहि दिन, एहि लऽ कऽ नहीं कहली कि अहाँ चोर छी कि डकै छी, ताहि दुआरे नहीं कहली ओकर नाम। कथी? हम चोर छियै, हम डाकू छियै, जाइ छियै, जाइ छियै कलकतिया वाली के कहा तोरा दिया कि हमरा डाकू कहिया। ए, सुनू ना, आ, नहीं कहबै ओकरा, बुझलियै? के लगी? के लगी नहीं कहबै? तू कहै छै चोर छै कि डाकू छा? आँय? नहीं, हम ओहि दुआरे ओहि दिन कहली कि हे, गलती। ए, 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 कथी गलती? मालिक छियै, मालिक, मालिक के साथ पंगा। ए तोटा तोरा का देबो नंगा। हट। ए, ए, यौ, यौ, गलती भऽ गेल, गलती। ओ बाहो, फेर ई जाके कलकतिया वाली के कहते हमरा फेर कतू देखते फेर मारते आई। आब नजरे ने अभी कतू देखते सीधे उड़ जबी हम। हाय छोरा वाला नहीं छियै। आ आबऽ दे मलिकवा के, बढ़िया से नहीं हम मालिश कऽ कऽ नहीं हम ई अपन नाम नहीं चलेली तऽ फेर की पता नहीं चलते केकरो। हे सोई दूर रे, तोरा हमरा बाढ़ के पिटबो तऽ बैठ ना तो। ओही ना कहलिया दुहार पर रहला। गो दो चिया आई तऽ या बैठबे तऽ नहीं होता, या बैठ ना तो। गदैया के मालिक अबैत होते रास्ता क्लियर कऽ दही ना। ई भौजाई हमरा सन कह देते। ए, के लगी बैठता है, हम चल लेलिए। आ, आ, भरा भरा हाथ चढ़ चढ़ हाथ चलि। भौजी हम निकलै छी, हमरा कान के जाली नहीं फरवा के हबे। जाली? कथी के जाली कहल कि फाड़ देबै? वो केना सुनि लेलिए, कंठ के जाली। ए कंठ के? हाँ बैठू ना, ए जोर से नहीं बाजू, गोर लगै छी, बुझलिए? बैठ। हम कई दिन से धीरे धीरे बाजा का प्रैक्टिस के लिए कलकतिया वाली, मुदा धीरे धीरे कम कम भ जेतै। बाप रे बाप, बड़े कम भेल है। चल टांग पसार ले। बाप रे बाप, हड्डी हड्डी त टांग आ बोली के हम टहंकार देने होइए ओकरा। या भगवान एकर बोली ल लिया। कलकतिया वाली विष्णु भगवान जी का कहने रही वही दिन। नहीं, रावण जका सुतु हम मंदोदरी जका दांत। रावण जी का? हाँ। ठहर जाओ। चितंग कहते यार कौन कुंभकर्ण के। ठीक ठीक। या बउआ जे भैया आयल कि नहीं आए बौआ गेल होते कोनो भतार रही हो धोछिया ही कोनो जोगरक नहीं है हमरा धोछिया ही ककरा बजबै छियै ये यहाँ शांत भऽ कऽ बैठू ना यै बजते बजते कान के जाली हमरा फाड़ि देती जकरा कान के जाली फाड़ा सच में तकरा नहि ने बाजल होइया हैं? बाप रे बाप कलकतिया वाली सुनू ने किनका एन्नी एन्नी आउ ने लग में आइया ये यहाँ के तऽ रसे रसे कते चिकन बाजऽ अबैया तब केना जाली फाड़ि लै छियै कलकतिया वाली से बात न है प्यार वाला बात जे बजै छी ने हाँ। तऽ धीरे धीरे बताइ छै हे हमरे सब पता अहाँके आब अहाँ प्यारे वाला बोली बालू बुझाइए पेट गेलै बाप रे बाप मुँह तऽ लोग ही सुना सोहल आम जकाँ केना है चूसल आम कनि कनि प्यार से प्रेम से जतियौ ने जतना यो प्यार से होइ है जते छी जते छी गोर लगै छी बाबू कैला बेकार में दक्षिण सनियबै छी हमरा 10,000 रुपैआ 10,000 रुपैआ दै छी ने अहाँके नहीं चाही रुपैआ घरवाला के जरबै छी अहाँ अपन नजर कनि नीचा कऽ के राखू बाप रे कलकतिया वाली हाँ अहाँ एते सुथर छी अहाँ फसे नजरे नहि हटै छै हम की करियै देखू एको रुपैआ नहि चाही हमरा बुझलियै एना जे आँखि जे बिलाइ जकाँ करै छी से नजर बंद करू नहि से बात नहि कलकतिया वाली अहाँ बड़ी चौक लगै छी गे माय गे गे मसरुआ के नजर कतऽ है गे अहाँ सुतू ने कथी कहलियै सुति रहू ए हाँ ठीक गेलो वो नहीं करट घूम का ओहिमे हाँ। विष्णु भगवान जी का नहीं सुपने खा जका सुतू बाप रे बाप, रावण के। यो धछिया ही चलि गेलै कथी करला कि जान गेलै नैहरा आबै है केकरा पाँखि जनमि जाइ है भने साँय थूरै है आ ओतै रहै धोछो कहीं के आह कते मजा आबी है हाथ कते नरम है आए कलकतिया वाली कंडा पोखरा पर पोखरा पर हाथ दियो ना प्यार से प्यार बुझलिए से बुझलिए ओते रेकार ने हेकार ने मारते ई मसलवा हमरा कतौ के ने छोड़ हड्डी में कतौ प्राण है अहाँ के कहू तऽ मालिक हाँ। ससरी में प्राण है कि पीठी पर प्राण है आय अब के जाने गेलिए भाई क्या नहीं गेलिए हमरा घर में तो हेते बुझाय आगि लागल सबके देह में चुप तोरा सब बात कहना हमरा जरूरी है चुप चाचा अरे चुप ना तू खाली चूचा चूचा करत रह चा हठो घड़ी चुप चू चाचा अच्छा चाचा अच्छा चुप चू चा काका हो हाँ तू एकरा से बियाह करबो हो के कल को वही बात तोरा देखित रहे छौ तोर बेटो के तोर ओकरे पर धपायल बुझाइ बियाह एक के अथी ने गलती कहि देलियो त गलती ने खाली नहीं कहबो आब कहियो जो अपन काम कर गा देखलियो तब कहि देली मारबो एक के अथी ने बुढ़ारी में कला ढिरारी करे छै बेसी बेच गए आय बेसी बेच हम बैठा देबो छोड़ दे चुते बेचिए कथी जे देखी से नहीं कहबो आ देखी आ मार मारबो तऽ कहि दै छियो हमरा से खराब छोड़ दै छी से पूछे सब गांव में अपने मने काबिल बनैत रहे चुप तोरा बाप के मूड़ी बार बेटी खाली चुचियाइत रहल चल नहीं कतू चल ना घरे चुप खाली एगो नखरा रहे चुप चुप चल चुप चुप चाचा चाचा चुप चु चाचा अच्छा अच्छा चुप सॉरी चुप अच्छा चाचा पारो नहीं के कते जल्दी मूड चेंज भ जाए एकर चुप नहीं कतू हमर मतार चल चुपचाप घर चल जा कतऽ जाकऽ फंसा देलकै हमरा ई कोरीबा भरि दिन लगेतै कि भरि राति लगेतै अखनी तक नहि अलै आ ई धोछियारी के कहने चलियै या कनिका ताकि कऽ लाबला तऽ भागि गेलै ओहो तर तर गन देख गाना के लागी फसर खसुआ के एकरा तऽ देह दुखेबे नहि करै आराम से सुतल कहलिया आ कथी के कथी गाना चलि गेली है नहि कुछो आम गाना गेलैया ए हरेक बात बुझे के चाहिए सुतू ना यहाँ आराम से हाँ कहीं क्या यहाँ का थोड़बे कुछ होइए आ कथी भेल ये हगना कथी भेल कैला एना हँफै छी बोलू ने कथी भेल कौन सब दिन के भतार के लाइफ के मालिश करे छी गाय आ यहाँ कोन घर वाली के लऽ कऽ घुमा जाइ छी यै चुप दबाई से चुप ना तू चुप चुप करे छा अभी घर के मैटर चले बीच में चाचा अपने पागल भ जेबै घर में।